आइ गे दाइ, कते हमरा माथा में ढील काटि रहल हँ से नहीं जान। दुनिया भर के ढील के हमरा माथा देखल है, ओही में सब अपन खेती उपजा रहल है के मन त करे है सौंसे माथ के केस छील के हम आगि लगा दू मटिया तेल धऽ के। आइ ओते कहूँ ढील भेल ग नहीं चैन से ढील खाय दै हा, खाय छी त भात में गिर पड़े है। हम कहैत रहै छी जी रे मर्दबा त काय बेर हमरा थुरि दै है ढील के देख के, ओकरा भात में गिर पड़े है त आय आ से अते मार की बे हाथे हमरा बेचैन करे है ढील। कनिया आय, गदिया खाय ला गदिया, दिया ने कनिया। परेशान छी हम। ये कनिया खाय ला दिया ने कनी। अब भाई हाँ। कहते अरे की इनका खाय ला दिए, हम तो अपने परेशान छी मर रहल छी। की भेल कनिया से मर रहल छी से? की कहिए हिनका, की कहिए, हमरा माथा में ततेक ने ढील छै से ढील के कारण से हम ने ठीक से खा पाबै छी ने ठीक से सुति पाबै छी ने कुछो। गदिया गदिया हमेशा हमरा ई ढील परेशान करे, नोह में फंस जाए कते कते मोट मोट के ढील भऽ गेलै से हमर सबटा खून पी पी लेने हँ। की कहै छथिन? परेशान करे जा कनिया बहुते ज्यादा। बिद्दू कनिया ई विष देथिन हिनका होइ छन? होइ छै कनिया। होइ तऽ छै, लेकिन गाँव घर के लोग देखथिन तऽ की कहतै, दीदी बुझती तऽ की कहतै? ए की कहतै, अखन हमरो कनिया नहि छै, नैहरा मे छै। ओ तऽ बुझलियै, लेकिन दीदी के कोई जे कहि देतै तऽ फेर की सोचतै कि छोटकी केना हमर घरवाला से ढील तऽ अखन कोई ने किछु कहतै कनिया। कोई ने किछु कहतै नहि कनिया। तऽ हमरो माथा में ढील बहुते कटे बीते छै कनिया। अच्छा कोई देखते तो नहीं ना? नहीं कोई छै अभी अंगना घर में तो कोई अबो नहीं करते। अच्छा अपने डर होइत रहिए। अच्छा ताक देथुन ना कनी, बड जोर से ढील हमरा कटे हा, बड कनपट्टी सब में घुमैत रहै है के। या बीते छै कनिया। आय। देखियौ कनिया, देखियौ कते गो छै, देखियौ। कहीं मैं कहीं अठगोरवा अठगोरवा जतैया सन कनिया सन। ये सौंसी। हाँ, ई जेना कुत्ता के अठगोरवा जेना तहिना हमरा माथा में बुझा बैठल है सबटा। सहिए में कनिया अहाँके परेशान करैत हैत कनिया। देखियौ तुरन्ते तुरन्ते लिखै छै। गई my गई my, देख बाप रो बाप, कानो पर टोहलैत रहिया कनिया ये। कान पर दबैत रहे, गाल पर चढ़ैत रहे, अपने पकड़ लेत रहै छी हम। देखियौ गई तैया के कते मोट के है गई। चिड़ै चिड़ै चल अपने आ मौगी के एको रति अथी विचार नहि आ छै। तो छै जमा चिड़ै छै कभी देखिए। ए चैन पर देख सुना, चैन पर। अरे तुरी ई की हम देख रहल छी? आ आ ओहि लए कटे बड़ जोर से। बाप रे बा, एते ढील तब हम चैन से नहीं रह सकै छी की। सुगाइत कनिया। हाँ। हो हो केहन छ तू? जग दे। हैया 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 हैया। जे हमरा बहू के ढील हेरै छला सुतरा एको रति लाज शरम नहि होय हा, लाज शरम नहि होय हा। कला मर्च भैया आ आ आ आ बाबू आइ जे तोहर दियोर लगतौ, ई दियोर लगतौ जे तू ओकरा से ढील हेरबाबै छली? हाय के लगतौ गई? आ तोरा एको रति शरम में नहीं आबै हा? देखे शरम विचार नहीं हा? खूब तोर परेशान। भौजाई लगतौ हा से तू तू ढील हेरबा? की भऽ गेलै? हीरे देलै तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? हाय कथी की भऽ गेलै हो? तू भैंसुर लगबक ना, आ भैंसुर आ भावो से माथा में तते ने ढील कटे है, हमें कहले के ने फेंक देथिन। हां अरे नहीं नहीं, बजबे तू, बजबे तू। हम किया बजबै? मारत मारत सोझे चोटा कऽ देबो, अखन तक चोटा कऽ देबो। हाय अगर भावो भैंसुर के रिश्ता के तऽ पवित्र रिश्ता होइ छै। तो हम कथी के लिए आ भावो भैंसुर एहन रिश्ता होइ छै जे बाबो आ भैंसुर में एक लगा हट के रहल है। आ जे तू देह में भिड़ा ले, ये बड़ देह में छुआ ले लगे बड़ ढील कोटे। आ तोरा शरम नहीं विचार होय हा? शरम विचार नहीं होय हा? ये अपना शरम बहू, अपना बहू के तो मार पीट के भगा देलक नहीं रा। ई तऽ चाहे सही चाक पाइ गेल। चाहे चाक हमरा बहू के पोल्हा ले लू, पोल्हा लू हो। हैं? पति तऽ हाँ कहाँ कहाँ रा शंख वंश कुल्हड़ कहाँ के नहीं तन। हम काम करैत करैत घर में भाई मरै छी आ एकरा होय मौगी मौगी न जाके चूल्हा चका तिमन चिखा कहाँ के नहीं त। हैं? अरे बाप। बात करैया हमरा ना। हैं? कथी बाप रे बाप कथी? हैं? या या काम कर जा। हेर देलै तऽ की भऽ गेलै? कथी हेर देलह तऽ की भऽ गेलै? छुआ गेलियै। बहुत बड़का तू गलती केलह, छुएले नहि। हैं? छुएले नहि हो। ओ समय आब नहि छै। कथी नहि छै समय? किछु तू नहि रहबी आ हम रहबै तऽ किछु होइतो तऽ नहि करबै। झगड़ा लड़ाई अहाँ सब किया करै छी? आँय कोनो आ जा। तोरा तऽ हम अखन के हम दे दे। हम काम करै छी, हम बड़ हम झाड़ू लगबै, झाड़ू लगबै छी। तोरा मारि देबो सोच। झाड़ू लगबै तोरा छी। मारि देबो सोच। झाड़ू लगबै छी। झाड़ू लगै छै? हाँ। काम धंधा करै छी। गे गे हरा शंखनी। आँय। गे, तोरा एक रति श्रम विचार नहि होइ छौ? होय है कि आँखि में लाज होय है? आँखि में है तऽ कब लाज जलै तो तू भैया नहीं क्या करते हैं? बा- अरे क्या करते हैं? एहने काम कर गे, भैंसुर से ढील हेराबाउ छै। तऽ की भऽ गेलै तऽ? के भऽ गेलै? बदला तऽ सोजाम ने दे के फाड़ि देब हम। अच्छा, आब नहि तकेबै। बड भैंसुर पसंद हो गए। आब भैंसुर से नहि तकेबै। भैंसुर पसंद हो तो ओकर साथे रहि जो, रहि जो ना। बियाह नहि करबै, खाली ढील तकेबै। नहीं नहीं, बियाह हो कहिए लेना। ढील नहि तकेबै हम, जाउ ना। घर भाई, गांव समाज के लोग सब की सुनते त की कहते रे ओ भाई? आब हम भैंसुर से कहते ढील नहि चुना लाल तकेबै। के बहू भाई, वो अपना बड़का भाई से भाई ढील हेर बाबे ओकर बहू हाय, बुझक तो जाइ छी सोचे तोरा बहू। जा अधस, जा जा जा, तू जा, जा बहू के। कनि जाउ ना, माल जाल के घास भूसा उगाड़ि देबै, अबै छी हम बर्तन बासन मजने। आइ तारीख के बाद जे देख लेलियौ ना, तकर बाद तोरा देखा देबो। आइ तारीख के बाद एहन बात नहि हेबाक चाही। हम अहाँके देखै छी तऽ हमरा कथी देखेबै? अहाँके देखने नहि छी कोनो हम। ओतऽ हम झरना चीर रहल छी, कहै छी आब या तब आयत आ ई मौगी एतऽ आबि कऽ भैंसुर से ढील हेरबाबैया। अच्छा। गे, तोरा हम नहि हेर देतियौ। अच्छा, हमरा ना। कहि देतौ। बात बात बजे तक दे नहीं है ने, कहियो बात बजे है के ओना नहि हेतौ, तोरा मटिया तेल माथामे उझलि के आगि लगा देबौ, सबटा ढील पठाबऽ तू। जा रहल छी। बजरे खसा देब हम। बाबू बा, कते कते ढील खोटे है, केहन मनसा है। कहलिए कि हम कनि तऽ काले छी भैया से ढील, आ से हमरा कते मारि मारला, पांच उंगली के ददरा तऽ निखरि गेल। बाहो, की करू अब? केकरा से तकाउ? भैंसुरवा के तऽ मारि मारि के भगा देलकै। बाहु बाप, कते मोट के ढील फैसा ही के नौवी में घुस जाई। केकरा से तकाउ, केकरा से तकाउ? केकरा ना देखिए हम? आह, गे माय गे, बाप रो। ई बुढ़वा आता, ओ हम अकेले है, बुढ़वा है यानी कि अकेले है। एकरा से जे ढील तकेबै तऽ नहि केकरो कहते नहीं। आ हमरा तऽ अपन ढील से मतलब यऽ, कियाकि हमरा माथा में आते ने ढील कटे है से कुछ कह लायक नहीं। एक काम करै छी, जाइ छी एहि बुढ़वे से ढील तका लै छी, इएह नीक रहतै। ओतऽ कोइ नहि, कोइ देखबो नहि करतै, एकांत में। सीताराम। मनसुखा बाबू। कनिया। की? की बात, कथी ला एलहुँ या? कहलियनि कनि ढील तकाबैके छलै हन। आय, ढील तकाबऽ के छलै? बुझियौ, अहाँ तऽ हमरा पुराना याद ताजा कऽ देलहुँ। अरे, बुढ़िया के तऽ हम बड़ ढील हेरै छलियै, ढील हेरैमे तऽ एक्सपर्ट छियै। ढील कत्ता के होइ छन? आहा हा, बढ़िया से निम्मन से एगो एगो लीक हम बीस दै छलियै बुढ़िया के माथा में, तऽ सबटा उपटा दै छलियै ओहि समय में। कहलियै कनि हमरा ताकि देथिन ने। आँय? अरे ने की आर, पूछ पूछ, अहाँ बैठू बैठू। आहा, देखियौ तऽ। अब बड ढील कटै है के, की कहै छथिन अपने? आहा, देखियौ, हम हाथ लगेबै सब ढील उपटि जेतै। हम तऽ वएह चाहै छी। हमर मर्दबा कहै तऽ मटिया तेल ढेर के आगि लगा देब केस में, आब कथन तऽ बड़ा केस के झड़ै छी तऽ माया नहीं लगता है। गोटे गोटे ढिलाबा हेराई छियै रामा, पुटुर पुटर मारै छियै ना। आहो गोटे गोटे ढिलाबा हम हेराये देबै रामा, की पुटुर पुटुर मारिए देबै ना। कनिया। आँय? की नीक गाबिए छियै ने? बड नीक। अरे, एनाहिते गाना गबै छलियै, बुढ़िया के सुनाबै छलियै आ लीक ढील जते होइ छलै सब उपटा दै छलियै। गधिया गधिया। देखिए तऽ कते कनिया लीक हिया। लीक छै भगल नहि? हाँ। अते मोट मोट ढील है, सबटा खून हमर ढील पी पी गेल है, सबटा हमर वाला खून पी पी के मोटा मोटा गेल है। आब एकरा हम नहि मोटा देबै। हम तऽ एकरा एक एक बीच के हेर के पुट पुट कऽ के मारि देबै, पुट पुट कऽ के। मारि देथिन, मारि देथिन, बस हम इएह तऽ चाहै छी कि नहि तऽ हमर माथा से बस ढील उपटि जाय, कियाकि एते से हमेशा। हाँ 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 हाँ, अंडलबा है, अंडलबा है। बाप रे बा, काला धुधुत है ये। पकड़ तू, पकड़ तू। हाँ। अबे, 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 अबे। आई बुझली। गदैया गदैया। अभी को देखली सर, ओजा घुस गेलै, घुस गेलै। चालबाज या, चालबाज या, चालबाज या। आय। गई मैं। हाँ। कथन तऽ ओते कम मौगी चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जा। अरे तोरी बहिन। नीक से हेर देथुन। हाँ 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 हाँ, ए, देखी, देखी, ई देखी। की देख रहल छै रो भाय? बुझा, ई हमर कक्का है कना, कक्का भऽ कऽ देखक हमरा कक्का से ढील हेरा रहल है। बाप रे बाप, ई मौगी नहि छियै। हाँ, बाप रे। मोटका, मोटका। ये कनिया ये। आँय। एकरा एखन की हम बतबै छी। हाँ। हाँ। हमरा माथा कइमे गई, आओ कइमे गई, कइमे गई। तू जे ढील हरबाबै छी, ई के लगतौ से तोरा पता हौ? के लगतै? पता हौ? के लगतै? के ई लगतै? ससुर दाखिल छौ। आओ। ढील ढील हेरा रहल छै, ढील हेरा रहल छै। बेशर्मी, बेलजिया कहाँ के बेल। कइमे गई। मार आहो। तू क्या बूढ़ पुरान भऽ के तोरो तू भसिया गेला, तू भसिया गेला। हौ। एते प्यार से कहलकै बाबूजी कनि भीड़ ताक देथिन, आ तू तऽ जानै छी तोरा काकी के केना हम पुट पुट के। काकी के हेरे चला, तोहर बहु चला तऽ तू हेरे चला। ए के मानो कि हम तू हमरो बहु के हेर देबा? ई तोरा पुतौ लगता न हौ? हाँ, बुझलियै, पुतौ तू लगतै। ओकर ससुर लगबक ना? हाँ हाँ। तऽ तू किया माथा छुला? बौआ, की भऽ गेलै? किया छुला? अच्छा, आ गलती ई भऽ तऽ गेलै। सबसे बड़का गलती कर भऽ गेलै। ए ए ए, बौआ, चुनाव लड़, झगड़ा नहि करिहे। चल, की बुझै छी गमोगी के? मारि देब हम सोझे, मारि के खरियान कऽ देब तोरा। ने ससुर बुझैया ने भैंसुर बुझैया, केकरो ने माथा उघार के ढील हेर बाबू। बाप रे बाप, चल चल, तू जरना आन, चल। हमरा बुझल नहि होता। तोरा अंगना में नहीं रहे देबो। तू अंगना में रहबही तऽ बहस जेबही। दिल भर कटे। तोरा ढीले कटे हो तो तोहर से छियो हम तोरा हेर देबो, गोट गोट के बीछ देबो। कहाँ तक? तू ससुर ने भैंसुर बुझै छी ककरो नंग जे माथा उघारि के तू ढील हेरबाबै लगै छी, से किया हेरबाबै लगै छी? हैं? चल, तोरा ढील ढील बेसी काटे हौ, बेसी काटे हौ। मुड़िया ना रख। ओ बा हो कहियो ना। आ नहीं, नहीं। काका। आइ तोरा गर्दनो तू देबो, ढीलो हेर देबो। ये गर्दन में टूट जेतै, सिकरी लाग जेतै हमरा। सिकरी? सिकरी लाग जेतै। तो बच्चा छै, तोरा सिकरी लागि जेतौ? बा। ये तो हम और ढील हेरबाबै के मन कर हौ। नहीं। अखन ते हम या। रा रे गए। एगो बात बता, तोरा शर्म विचार हो कि नहीं हो से पहले बता। हौ, हैं हैन गे रैन कतौ उठा के पी गेलही? आँख में, आँख में लाज है। आँख में लाज? मारबो सोझे थोपी, सोझे उल्टा देबो हम अखन गई। जब आँख में लाज लगतो तो तो एना कामे नहीं करता गई, एना कामे नहीं करता। प्रतिष्ठा हमरा कथी लए गमाबै छै, कथी लए गमाबै छै गे? बेढंगी मौगी कहाँ के आप ढलही। हाँ? कोनो कर्मक के नहीं है जो काम काज, काम काज कर, अपन काम काज छोड़ के तक तऽ बर्तन बासन ओने जाए, चूल्हा चौका ओने जाए, बाहर बो शहर बो नहीं केलकै। हाँ? आ अपन काम काज छोड़ के जाए है कन बुढ़बार न भाई ढील है बाबू ले। एको राति बुझै नहीं कन के ससुर लागत, के भैंसुर लागत, केकरा न की करू नहीं करू। हाँ? भैंसुर से लोग छुआ है तो गंगा जमुना नहाय पड़े है, आ तब ये भीड़ गेल भैंसुर के देह में। बाप रे बाप, ई मौगी तऽ हमरा पेड़ के राखि दैया। जे कि अंगना से निकलै छी कि चलि जाइया बुढ़वा मनता लग ढील हराबै लए। ई कखन चलि जेतै ककरा साथे कोनो ठेकाना नहि यऽ। ई ढील के खातिर की नहि कऽ सकैया। एना करबो तोरा आगिए लगा देबो एक दिन, हम कपारे में आगि लगा देबो। बुझिए तो यो सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियो तो एहनो एहनो मौगी होइके चाही यौ? आँय, नहि ससुर बुझतै नहि भैंसुर बुझतै, आ ककरो लग माथा उघारि के ढील हेरा बाब लगतै। ई उचित बात है यौ? ई बिल्कुल उचित बात नहि छै। अरे ससुर भैंसुर से लाज लिहाज करू, एहन काम कखनो नहि करू। अरे भैंसुर के देह में भीड़ है कन गंगा जल से जब तक सिद्ध नहीं करे तब तक शुद्ध नहीं हुई है। आ एना करबै तऽ केना हेतै? आ भैंसुरके रिश्ता तऽ अहाँ बुझिते छियै कते पवित्र रिश्ता होइ छै। आँय, एक लगा हटि के रहै भैंसुर से भाबो, आ से देखियौ केना हमर कनिया केलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर कनिया केलक हन।